हमरा टेंशन भए गेलै बौआ। विदेशसँ आबि गेलै काठमाण्डू आ भोरे कहलकै माय गे गाड़ी पकड़ि लेलियौ, हम पेड़ामे छै। आ एकटा हमर ई टेरै नहि छै कनिया, गेलै जे नैहरासँ अखनी धरि घुरि कऽ नहि एलै हन। आब छौड़ा जे ओनऽसँ एतै अङ्गना, कोन जवाब हम देबै ओकरा? हँ गौ, एहन बल हेहर पुतहु सौंसे गाममे बाबू ककरो नहि छै। आबैत हेतै, ललचा गेलै ओ। कहलकै माय चलि आबै छौ। एहन के कहलियै चलि आबिय बौआ, ललचा गेल छै विदेश। और की भेलो माय, कथी ले टेंशन छी? हम तऽ आबि गेलियै, गोर लागै छी। खूब नीके रह, जुग जुग जीविय। की भेलो? की हेतै रे, सब दिन हमरा एहि घरमे टेंशने छै, टेंशन। हमर फोन पर गप करै छलियै तऽ कहै छै बड़ बढ़िआँ छै, बड़ मानदान करै छै। नहि जो ओहिठाम कनिया? विदेशमे जे छली तऽ हम की कहबो तोरा, टेंशन दैतियौ विदेशमे? हैं, कहियो ने हमरा टेरलको ई। अच्छा मैं खाइ भेल जोला खेलला हेतै, हेतै ने, खाइ दे हमरा। की भूख कहबो लागल। तोरा, मुँह दिस ताकै छियै, कहलो ने जाइया। नहि कहै छै तऽ हमरा बनबो नहि करैया। करबै कनिया भागि गेलौ। भागि गेलै? हँ। तऽ टांग हाथ नहि तोड़ि देल भेलो जे भागि गेलौ? हँ। नैहरामे चौकी कतऽ छौ, हम किया ने गेलियौ? तऽ फोनो नहि केली हमरा, कहियो ने कहली तू जे भागि गेलौ। एको बेर फोन उठबै छै नहि, करै छै हमरा लग। भागि गेलौ, नैहरामे नहि छौ, भागि गेलौ। तऽ हमरा जाके देखऽ पड़तौ ने एक बेर तऽ। एकदम तू ओकरा नैहरा जो खोजिह। पैसो कौड़ी ओकरा नाम पठबै छली छलहुँ? हँ। नहि माय, नहि पठबै छली पैसा, नहि पठबै हमरा छली। टेंशन। जेना माय तू छै तेना ओकरा लग पैसा पठेबै? की हेतौ या नहि? ले चल चल, हमरा कनि खाइ दे, चल हम जेबै। हमरा बड़ टेंशन भए गेल छौ घरमे, हम जीबो कि नहि जीबो यार, टेंशन। माय, हम जाइ छियौ, बुझली? माल जाल के देखैत रहियो। मायके तऽ हम कहि देलियै जे पैसा तैसा नहि पठेने छियै। कि माय साँचे नहि कहै? साँच कहतै तऽ हम डूबिए जेबै। जाइ छियै, पैसा तऽ सबटा ओकरे नामसँ पठेने छियै। कहै तऽ बड़का धनी छै, एखन तली घर दुआर ओहिना जहिना टूटल रहै। बाप रे, कहले बड़का धनिक छै, ई घर दुआरि ओहिना टूटले फुटले छै, डबरामे बेंग ओहिना क्याँ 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 करै छै। हद तेरीके, कतऽ बियाह भए गेलै हमर तकर था पता नहि लागल। जब देखत तऽ मोबाइले पर, ससुराइरोमे नैहरोमे ई मोबाइले पर चलै। चलि एलियै? एलियै ने तऽ। बैठू, एलियै तऽ बैठू। यौ, गोर लगा कऽ बैठल रहियै। सब रहबै ने यहाँ? बैसू। किया खैला? की खेबै? की समाचार छै, कहू। हाँ ये, अहाँ कहै छै हमर नैहरा एहन धनी छै, घर जे एना बियाहमे टूटल रहतै एना टूटल यऽ, झूल झाल ओहिना यऽ। चुइल कऽ अखनी उठबे केलियै। एहि गाममे मच्छर बड़ काटैया हमरा गाममे, बुझलियै? उठा दै छी ल। आ तऽ बैसू, कहै छी अहाँके। की? आ तऽ बैसू ने। हँ, कहू ने। ए, हमर माँ की कहै छल बुझलियै? की? की की ने कहै छलै अहाँ बारेमे। हम अहाँके माँ? हँ। कि ऊ तऽ वही खटास नहीं है तब ने हम तामस से चलि एलियै। बुढ़ियो के नहि पुछली, हम चलि एलियै तामस से। हमरो ने विश्वास होइ छलै, अहाँ तऽ एहन काम करिए ने सकै छियै। की कहै करैत रहियै? कहै छलै कि भागि गेलो तोहर कनिया, भागि सएह गेलो। देखियो केहन कहैत रहे, भागि गेलै कहैत रहे। हम भागे वाला छी? अहाँ ना। विश्वास लगैया? नहि नहि, अहाँके तऽ भागबै? तब? तब कहै छलै कि जे कनिया नामसँ पैसा पठेने छी, पैसा। कहि देलियै? नहि, हम कहूँ कहि देबै ई। बड़ी नीक छी अहाँ, ई कते सुंदर हाँ, छी। सबटा टाका ही नाम से पठेने छी ने? हाँ, पठेने छी। 2-3 हजार मायके देने रहियै, बुझलियै ने ग? ए। हे चलू, ओतऽ बड काम छै, बुझलियै ने ग? चलू। जे भाई। हाँ चलू। कोना गेल बौआ? ओकरा कहि देती अहाँके भाई कोना गेल? भाई ओने गेल छै बाजार तरफ, आबू थिन तऽ चलि जेबै। हँ, तऽ हम देखै छियै ओहि रूममे, अहाँ तैयार हो की? हेतै, खाय खाय लए पहिले निकल दी खाय लए। नहि, खाना खेलियै, चौके पर खेलियै खाना, बुझलियै ने? खाना खेल चलू ने, तऽ घरेमे माँस तोस आनबै, सब चीज आनबै अपने घर। हमरा की लेथिन छी विदेश से? मत पूछू, ओ घुमबै वाला सिंगार जे होइ छै, ओहिमे सब चीज रहै छै। ई आँखि में लगबै वाला? आँखिमे लगबै वाला, हँ, सब चीज लागि देने छै। कते नीक चाहिए। हाँ। अच्छा चलू, हम आबै छी, कनी सब सेरिया दै छी तब जेबै। कपर जरुआ कतऽ से चलि एलै। आओर कनि 2-3 साल रहती तऽ नहि हेतियै। एलै आब हमरा तऽ दिमाग खराब कए देलकै। आब जइयै ओहि घरमे, ई कर ऊ कर, ओ खट्टासनी मायके बात सुनी। की करियै हे भगवान, की करै छियै? एकरा सब चीज तैयारी कए दै छियै, आइए एकरा हम देखा दै छियै की करबै हम कहिके। नतीजा आइए हम लगा देबै। एकरा हम फोन करिके कहि दै छियै पहिले। हेलो, हँ सुनू ने एकटा बात, चलि आयल हमर दुल्हा, बुझलियै? आब तऽ हम परेशान भए गेली घरमे, केना कहाँ से भेटब? आँय, रास्तामे एबै अहाँ लै लए? यौ नहि नहि नहि, रास्तामे नहि आबू अहाँ। हमर घरवला आगाँ आगाँ रहतै, बुझलियै? आ ओकरा आगाँ जाय देबै, पाछाँ सब दुनू गोरा चलि एबै, भागि जेबै, हेतै ने? ठीक छै, लिअ राखू, अखनी तुरन्ते निकलै छियै, नहि लागतै टाइम, के टेंशन लै छियै अहाँ? हैया निकलै छियै, ओ जेहने के तेहने निकलै छै, नहि कपड़ा अखन। ठीक छै, लिअ, ओहिठिन रहब। आ ये ने एकरा मता मजा चखा दै छियै। ई बुढ़ियो की सोचैत रहै, भागि गेलै कहैत रहै। देखी जे नहि भागल छै तऽ कहलकै भागि गेलै। आ भागि जेबै तऽ की करतै ई? अखनते जाइ छियै हम, ने एकरा नतीजा लगा देबै। एलै, आबऽ दियौ ने, माय बेटा रहतै अपन घरमे, भरि छिपा खेतै, हमरा कोन लेना देना छै। कतऽ चलि गेल? ये बान्हलियै सामान तमान? हँ हँ, बान्हि देलियै। तऽ चलू ने, बेर होइ छै, फेर गाड़ियो छूटतै। हैया बान्हि देलियै, चलू। चलू। हैया पकड़ू ई अहाँ। हम ई लेबै ई। की हेतै, भारी लागै छै, पकड़ू ने। चलू ने, बाहरमे हम दै छी माथा पर अहाँके। लिअ ने, एते दूर से एलियै तऽ एक एकटा मोटरियो ने बल लेलियै तऽ की लेलियै? ये केहन छी? ये की सब लेलियै? मुल्का भारी लागै छै। ए किछो नहि छै, कनि आम छै आ कनि हमर कपड़ा सब छै, जरगर लेने रहियै, लए कऽ जल्दी ने अहाँके गामसँ। ले चलू। की सब लए लै छै आ दुनियाके कपारमे गड़ै छै। ए, की हेतै, लिअ ने, चलू ने, की भेलै? कहू तऽ ससुरालमे लोक की कहतै जे कपार पर लए कऽ जाइ छै? चलू ने जल्दी। आ आइए रह अहाँके भाइयोके जाय लए बाहर। बाहर नहि गेलै, बाजार गेल छै। ओ कखनी एतै नहि एतै। चलू ने, फोन कए कऽ कहि देबो ओकरा रास्तामे। ये तऽ ठेकबो करै छै। नीक से चलू ने। ये माथा पर लिअ ने, ये भारी चलू लगैया। ने, हाथ दुखेतै तऽ फेर माथो पर लेबै ने हम। चलू। नहि लए जाइ छियै, चलू। बाप रे बाप, ये ओ बैग लाउ ने, ओहो हमही लए लै छी। रौद कते छै, नहि देखै छियै? सुनू ने, एहिमे कनि हमर निजी सामान सब छै, चलू ने, हमही बोकि दै छी, अहाँ कते बोकबै? ई कहली माथा पर लिए तैयो नहि लै छियै, भारी नहि लगैया? चलू। चलू। ने। चलू चलू। ई अहाँके तऽ फोनो तोनो तते आबैत रहैया ने, बुझलियै ने? चलू जल्दी। नहि आबै छै फोन, ये करै छै बड़ केना? फोन आबैत रहैया अहाँके, बुझलियै ने? भाइ, एकटा काम करबो करबी? हँ, करबै ने। कथी नाम छियौ? हमर नाम छै सूरज मंडल। सु तोरा 500 रुपया देबो, हमर एकटा काम करि दे, बुझली? हँ। तोरा 500 रुपया दै छियौ, हमर एकटा काम छै, ओ करि दे चुपचाप, बुझली? ले, 500 रुपया राख। अहाँके बड़ा गरु लागैया जायमे बाबा। गौर नहि लगतै? हमरा घैंचो पड़ै छै, मोटो पकड़ा दै छै तब घैंचो पड़ै छै। चलू, चलू। भारी लागै छै, चलू ने। सुनू ने। चुप, ई ला, हमरा जल्दी ला। भने भने अहाँ चलि एलियै, आइ ससुरालमे जाकऽ आइ हम चुप ना परेशान तहन भए जेबै। फेर प्रॉब्लम चलू, तऽ भाग एतऽसँ जल्दी पहिले। अहाँ बुझलियै ने, कुछो ने बाजब, एको रत्ती माँ बाजतै ने, कुछो ने बाजब यहाँ, बिल्कुले नहि बाजब, बुझलियै ने? कतबो बाजतै ने, कोनो काम नहि बाजैके छै, बुझलियै? आओर बजै छियै केना ये? तो तू हमर हाथ के पकड़ने छौ? तोर कनिया के लए कऽ भागि गेल। एगो बाबू साहब लए कऽ भागि गेल। अरे कनिया छी ने हमर। नहि नहि। क्यों ते ये एना के भए गेलियै अहाँ ये? हम एना छियै। हमर कनिया छी ने? नहि। बाबू, के छी तऽ? हम तऽ सूरज मंडल छियै। सूरज मंडल छी? बौआ छी तोरा? हँ। हमर माय जे कहै छलै सएह भए गेल। ई मौगी की करलकै नहि कर। अरे तऽ तू हमरा हाथमे केना गेला रे? पकड़ा देलकै, ओ तऽ लए कऽ चलि गेल। ककरा लए कऽ चलि गेल? हमर कनिया के लए कऽ चलि गेला? हँ। हे भगवान, आब केना के रहबै गो बाप? जएह माय कहै छलै सएह भए गेलै। आब माय लग केना के जेबै गो? आब चलू। माय ये, ये माय, ये। की भेलो रे गब की भेलो कह ना रे मर की भेलो कह ना रे की भेलो प्यारा कनिया मर गेल रे तो तो कनिया मर गेलै। हमरा कह ना की भेलो कनिया मर गेल गौ बाप की भेल ये जे आधा रास्ता में की भेलो रास्ते से कनिया गायब भए गेल। तोरा संग में से कनिया आधा पर भाग गेल आ गेल। कहे जे छलियो हमे आब तऽ पता लगलो तोरा। अरे सुन अरे पैसो तऽ ओ तऽ पूछै छौ पहिने ओकरा नाम टेको तेको विदेश से मर जाना रही पछे ओकरा नाम गे तोरा लए तऽ 2000 पठबै छलियौ ओ 2000 में 1000 हमरा दै छलै हँ। आ ओकरा 1-1 लाख टका पठबै छलियौ। भाना भेलो आब केहन भेलो आब केहन भेलो केहन भेलो या सब पैसा के बर्बाद करा धन के धनो गेल आ नौ हाथ के पाग गेलै गे। एगो सब के बना के पूरा देलकौ गो एगो सब दिन बड़का मोबाइल ले चलो हाथ में हम दे के काख में गो एकरा कहि देलकै माय गे हमरा घरवाली के नहीं रह देबही तू एहि घर में नहीं रह देबही गै माय हमरा घरवाली के आब केहन भेलौ गे बड़ विश्वास दै छलै गे फेर घरवाली पर विश्वास करबही हैं? भगवान आब की करबै गौ बाप एगो घरो उजड़ि गेलै बाहर के केवल जो ने हमरा सामना से जो निकल वाला हमरा सामना से जो ई मोटा हमरा की देखबै छी लाथ मोटा दिल लगुआ ई दिल कौआ हमरा कबर जरुआ जे जे कहे मौगी से करे कमेलकै ई आ खेलकै वाला दोसर एकटा बैग रहे संग में सेहो नहि देलकै मांगै छै ओ बैग लए कऽ चलि गेलो आब तऽ धान के धानो गेलो ना हाथ के पागो गेलो गेलो ना आजकल काठमांडू में 2 भर सोना किनने रहिए एगो वही बैग में रह आज बे तोरा कहियो न छोड़बो गे एगो बैग हो। कहियो न छोड़बो गे कहै छै महीने में लाख लाख पटबै छलियौ। हमर कपार फूटि गेलै गो आब की करबै हम, बाबू एगो सब दिन बाजार जाइ छलहुँ बैग लए कऽ एकदम से मोबाइल बड़का मोबाइल पठा दे माय गे खेत माय के मोबाइले ने आ बहू के मोबाइल हैं कमेलही तू आ खेलकै लो रंग तऽ टुटलो विदेशमे टुटलो ने मशीन के काम में कुआं टूटि गेलो लगा बेटा मोटा के गेलै हमर बेटा टिर्रा के गेलै आब ककरा लागे रहबे गे बे आना सुन तोरा नहीं काम हम चल मैं तोरा दोसर कए देबो हम चल संतोष कर एकरा पता लगेबै जहाँ कोनो ठिना जे भेट गेलै तऽ ओकरा बाप से भेंट करा देबै ले बेग तेरा चल घर चल। हमरा बियाह पर से विश्वास उठि गेल गे कोई घर वाली पर विश्वास करी लाख लाख टका पठेलही हाँ कहलकै देखलकै थाकी मन भए गेलै थाकी करबै को ले चुप नहि काम कए देबै एहन घरवाली हेतै ने या पैसा बुढ़लो धान के धान गेलो न हाथ के पाक गेलो चल दिन लगुआ कपार जरुआ जाचे विदाई करबै ल ना गे विदाई कर सोना वाला हम बोल छुच्छे बिया छाड़ा लए के छुच्छे। नमस्कार, अहाँ सबके ई वीडियो, अहाँ सबके ई नया वीडियो हमर केहन लगैए देखैमे? यदि नीक लगैए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, लाल बटनके सेहो नहि दाबै लए भूलबै आ बगलमे जे घंटी हेतै ओकरो डोलबै लए नहि कोइ भूलै जाउ।